उधोजी शादी सुदा भऽ कऽ मसाला पीसै छी। उधोजी शादी सुदा भऽ कऽ मसाला पीसै छी। मसाला पीसै छी, बौके टहल करै छी। मसाला पीसै छी, बौके टहल करै छी। उधोजी उधोजी शादी सुदा भऽ कऽ मसाला पीसै छी। उधोजी शादी सुदा भऽ कऽ मसाला पीसै छी। या कहाँ गेलियै? देखा देखा, आठ धुधुआ रहलै, अखन तक ओढ़न के पानि लऽ कऽ नहि आयल हन ढल्ली। ई या कहाँ गेलियै? देखियौ देखियौ। गिदाई गिदाई। के? उतबो नहीं कलई। चल, चल, चल। आइ रे तोरी बहिन। ए गदिया गदिया। केहन आब ढंगा यहाँ छी आँय? तोरा कोनो काम काज के नहीं है। देखियौ। यो यो उताव ना यो हमरा गान दिना बुझा पल। उठाओ ना यो, उठाओ ना यो, सताओ ना हो आँय। गइया गए। बुझ जा। ई सुखले में ई दारे मेठ पड़ा लड़के सुखले में। अहाँके कहै छी कि हमरा जे बाली काम नहि होइए, हमरा जे तकना नहि उतैए, तऽ अहाँ जानि के तकना। भरि थाला खाली खाना होइए। भिनसरे उठै छी, मुँह के नहि धोइ छी, न दतमन करै छी, न बरस करै छी का, आ एक थरिया बसिया भात खा के यहाँ जे लाल काका के बाड़ी में जाके झाड़ फिरबै छी। जादे बोलबै ना तऽ हम नैला चलि जायब, हम नैला आब। है तनिक बात कहू ना यहाँ के। कहि दै छी। कहू ना। आ लाल काका रोज हमरा के उपरा के दैया, गारि बात कहैया का, आ मक सुन नहि तऽ हम सुनैत रहै छी का। एना किया करै कहलियै छी? तऽ हमरा बात कह के आदत पड़ि गेलै, ताहि दुआरे हम एते एते भात खाइ छियै, आ भात जाहि दिन नहि खाइ छियै ना ताहि दिन हमरा पेट नहि बोलै छै। तऽ एनाहिते अहाँके दिन जायत एनाहिते? आँय, कहू ना, एना दिन अहाँके जायत ना? काम करबै ना कोनो जे धंधा करबै घर अंगना में, तऽ मर्दबा सब दिन मसाला पीस कऽ देत आ खाना बना कऽ देत अहाँके? हमरा बाबू कहलकै, दाइ गे, तू कोनो काम काज नहि कलिए, खाली तू बैठ के कहिए। तोरी बहिनी कहि के तऽ खा लेलियै बैठ कऽ खाली। आँय, आ काम कर नहि करबिही? ए मंचा। नहि करबिही? हमरा मारबी, हमहूँ तोरा मारबो, हमहूँ मारबो, हमहूँ नहि चलबो। ओइ ना गए आ। छलनी कहीं का। आँय? बुझियौ हमर भेल सेहो के मारि बैठे है का। घर वाला हम भेलियौ तोहर, हमरा पर हाथ उठेबही? घर वाला छी तऽ हमरा मारबी तो? आय, हमरा बुते कोनो काम काज नहि तऽ मन हम जाइ छी, हम नहि लेबो घर में। बुझियौ बुझियौ, आँय, केहन कुकाला घर में आबि गेल से नहि जानि। भोरे भोरे उठि कऽ बसिया भात खा ले है का। आँय, आ घर अंगना के हगरा घुर पर छाव नहीं दै है, न कोनो काम करे न कोनो धंधा करे। तंग तबाह भऽ गेली का। आ जखने कोनो बात कहली से हमरा देखियौ। हम जाइ छियो, हम कतौ चलि जेबो, हम टोला लग नहि लेबो। तब मन जा तू देखिए तू खाली हमरा कह देख लगे तू। जखने कोनो बात कहै छै कि रुसि फूलि लगै है आ भागि जाइ का। एक बेर यारो मारने पीटने रहियै तऽ भागि गेलै। स्टेशन पर खोजैत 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 देखलियै मालगाड़ीमे बैसल रहै, जाहिमे सीमेंट लोड होइ है का। आँय, अगर वक्त पर जैतियै तऽ ओ गाड़ी उड़ीसा चलि जैतै का। उड़ीसा मौगी उड़ीसा चलि जैतै का। ताहि दुआरे देखियौ भागि गेलै। आब देखै तऽ पीछे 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 जाय पड़तै, नहि तऽ फेर कहीं दूसरा दोकान चलि जाय। या कहाँ गेलियै? बुझा ए ढोबा। बुझा कि कहाँ चलि गेलै ए मौगी से? ढोबा, की भेलो? कथी लए अपसियाँत भेल छै? केकरा कहै छी कहाँ चलि गेलै? की कहै छै मन सुखा? अरे हम तऽ अपना बहू के लऽ कऽ तंग तबाह भेल छी का, तंग तबाह। बहू के लऽ के तंग तबाह? हाँ। अरे कते सुंदर तऽ बहू छौ कन, हट्टा खट्टा हो, खायल पियल घर के हो कन, हैं? तऽ की बहू के लऽ के तबाह छै? रे एतऽ देहे दशा देखेला से नहि होइ है, एतऽ चाम प्यारा, चाम प्यारा नहि, काम प्यारा होइ है का। कोनो काम काज के हम मौगी नहीं है का, बुझली? उल्टले हमरा घर में सबटा काज करे पड़ै है, खाना पीना मसाला तसल्ला, बुझली? बुझली। ए अपने से ओकरा लहाबे पड़ै, जेना भैंसी के नहि जे लोक नूरा से मजि के लहाबै है। तू नहाबै छी बहू के? हाँ, नहि लहाइ है। केहन छै रे? आँय, ओहिके बाद कपड़ा लत्ता से साफ केलियै, ओकर साया साड़ी ब्लाउज, ओहिके बाद चूल्ही चौका बासन बर्तन खाना पीना सबटा चीज। खाली ओ भोरे उठि कऽ भरि थरिया खा लै है। आ लाल काका नहि हौ, तकरा बाड़ी में जाके झाड़ा फिरबै है। अरे आँय, केहन आ रोज अलबका डेली बहू गारि रे। पड़ै है लाल काका। वएह तोहर एहन हुलिया बनल हो, जोकर के तरह करत करत काज। वएह न, वएह न, देखी न मुँह कान के केना हुलिया भऽ गेल ओहि मौगी खातिर। आ जखने कोनो बात कहै छियै कि रुसि फूलि कऽ भागि जाइ। अखनो बात कहलियनि तऽ रुसि फूलि कऽ भागि गेलै। बुझी। एक बेर तऽ जे है भागल भागल स्टेशन पर चलि गेलै। स्टेशन पर? हाँ, खोजि गेलियै तऽ मालगाड़ी वाला नहि डिब्बा होइ हौ, हाँ। ताहिमे बैसल रही कऽ। बुझी मालगाड़ी वाला डिब्बा में छलो बैठा रे? हाँ। बता हो के मौगी रे। आ परसू खिना जे कहलियै बात, हाँ। आ से रुसि कऽ जे भागि गेलै तऽ बासोपट्टी वाला बस नहि हौ, हाँ, ताहिमे रहै बैसल। आँय? आ तोरा बहिनी के केहन है रे? रे एनाहिते करे हो मौगी। तऽ बासोपट्टी भागि जेतै कि नहि भागि जेतै? बुझी तऽ सही बात है गन। आ एक बेर आरो जे बात कहलियै, हाँ, तऽ गुदरीमे बैठ के एगो मर्दाबा संगे चाह पत्ती बेचैत रहै, बुझलही? तोरा बहिनी के सही में तोर घरवाली बता है छौकन रे। हाँ, तरह तरह के बात कऽ रहलै हन। आ एखनो भागि गेलै बौआ, जाइ छियै ओकरे पकड़ै लए, बुझलही? देखी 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 ने कतऽ चलि गेलो, देखी गन। ठीके कहै छै कऽ, दिन समय खराब है। देखै छियै कि अगर कुछो भऽ जेतै साला जवाबदेही हमरा पड़ि जायत कऽ। जाइ छियै ससुरबे के सब बात हम कहबै। हम अपने रहै छी दुख धनिया में हो, हम अपने रहै छी दुख धनिया में, बुढ़िया मरि गेलै हमर अन्हरिया में, बुढ़िया मरि गेलै हमर अन्हरिया में। हम अपने रहै छी दुख धनिया में लागल, आ बुढ़िया हमर मरि गेलै अन्हरिया में। आँय, अन्हरिया में मरि गेलै बुढ़िया बेचारी के आँखि में रतौनी के बीमारी छलै भेल। घगा करै लए राति के उठलै, जखनते कि उठि के जाइ है आगे कि खद्दा में ओकरा पैर फँसि गेलै। खद्दा में जखने पैर फँसलै तऽ उखड़ि में जाके टकरा गेलै, आ उखड़ि में जखनते टकरेलै तऽ मुसर कपार पर तेहन बजरा गिरलै, बीचे कपार पर चारू नाल चत भऽ गेलै बुढ़िया। अखन तऽ टींगा बिदोर फुलबरिया चलि गेल हमर, चलि गेल। ओहि दिन से अपने असगरे रहै छी, घरमे काइ काटैत रहै छी, सबटा काम धंधा हम अपने करै छी। एगो अलबटी हमर बेटी छै, ओकरो विवाह शादी कऽ देलियै। ओ अपन सासुर बसै कहाँ यऽ, ओ 2 दिन पर 4 दिन पर चलि आबैया, दौड़ दौड़ के चलि आबैया। लेकिन 15 दिन आइ भऽ गेलै, अखन तक हमर बेटी नहि आयल। भगवान भगवती करे कहुना कऽ कऽ हमर बेटी सासुर बसए, सासुर बसए, ताकि हमरो मन खुश रहत भेल कि हमर बेटी आब सासुर बसे लगत। यौ सरकार, सासुर की बसत अहाँके बेटी? अहाँके बेटी तऽ बुझो हमरा नाको दम कऽ देलक, नाको दम। बैसू बैसू पाहुन, बैसू। की बैसू? भेल की? भेल की नाको दम कऽ देलक अहाँके? यौ, फेर जे है कोनो बात 2-4 गो कहि देलियै है ना, हाँ। आ ताहि दुआरे रुसि कऽ आ घर से जे भागल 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 कहाँ ने कहाँ गेलै। घर से भागि गेलै? रास्ता में कतौ नहि मिललै हन। बुझा, ई केहन बात बाजै छी पाहुन? हाँ, सहिए बात। एक तऽ हमर कहै छी। बेटी आयल बटा या आ ओकरा यहाँ बेरी बेरी बात किया कहि दै छै? आँय, किया बात बात कहि दै किया छियै? नहि कहबै? आ बात आँय, कहि देलियै या एखन कतऽ कहाँ गेलै तऽ नहि गेलै तऽ कतौ कुछ भऽ जायत हमरा बेटीके तऽ हम कोन बेटी लेब? बाबूजी, बात कोना नहि कहबै? से भऽ कऽ हम अपने घर अंगना के काम काज जे करबै आ अहाँके बेटी बैठ कऽ खाय तऽ नीक लगतै? आँय, कोनो काम काज के नहीं है अहाँके बेटी, जान के जपाल है, माथा के टेंशन हमेशा बढ़ल रहै। अरे, यहाँ के बात बुझलहुँ, लेकिन आइ जे हमरा बेटीके बात कहि के घर से बेला देलहुँ, अब कतऽ गेल हेतै, कतौ कुछ कऽ लेतै तऽ मरि खपि जायत हमर बेटी, तऽ हम बेटी कोन बेटी लेब, कहू मर ना। जाऊ बेलजिया। फेर तऽ मर जाऊ निर्लजिया, खद्धा में डूब कऽ, पोखरी में डूब कऽ। हाय, हमर बेटी का कुछ भेल तऽ अहाँके हम छोड़ब नहि, छोड़ब नहि, कोरो बत्ती बत्ती के यौ उजरबा सरकार, देब अहाँके हम। अपना बेटी के यहाँ राखू, बुझलियै? आ हमरा एकटा जे पारिये दऽ दिअ, तऽ भैंसी दऽ दिअ, हम वएह जे पोसि पासि कऽ अपन जिंदगी जे अथी कऽ लेब, लेकिन अहाँके बेटी के नहि राखब हम। बुझा। नहि राखब, हाँ। अरे, हम अपना बेटी के हम अपनो जगह जे रखबै तऽ हमर बेटी एतऽ आयल रहतै तब ने रखबै, आ तब ने कोनो बातो समझेबै बुझेबै। एतऽ तऽ एबे नहि कयल तऽ हम केना हम राखियै? एतऽ नहि आयल? हाँ। कहाँ एलै? तखन तऽ हम की बात बाजि रहल देखियौ छी? हम कहलियै सासुरे मे होतै, आँय, आ से देखियौ ओतौ नहि है का, तऽ गेलै कतऽ? अरे, उएह तऽ बात अहाँ तऽ पूछि रहल छी, आखिर हमर बेटी कतऽ गेलै? आब कतऽ गेलै से तऽ यहाँ बुझियौ, हम माथा के टेंशन नहि ले। केना हम बुझिए? चलू हमरा साथे आ चलू, जहाँ कतौ भी हमर बेटी हेतै ओतऽ से खोजि के लाबू, लाबू, नहि तऽ हम केस मुकदमा कऽ देब हाँ, अहाँके चलू ऊपर। चलू, खोज के चल। अहाँके हाथ के थमा दै छी। बाप रे बाप, लेकिन हमर हम जान बेटी के दबाव कहाँ के नहि चलि राखब। गेल से नहि। बोक पोता मल छै, हमरा खोजे ला आयल छलै। हम नहि, हम नहि एलै में लाबै, हम चाचू नहि जेबै। हमर बाबुओ चलि गेलै हमरा खोजेला, हमर चाइयो हमरा खोजेला चलि गेलै। आ बैठ के आराम से हम पेट भरि के खैबै। आ हम नहि जेबै छाछो, हम नैहरे मे रहबै। बैंक पता हमरा भोर से लेके राति तक परेशान परेशान कैले रहैया। एनी टाइम हमरा पीछे पड़ल रहैया। हम अपना बाबुए के पास रहबै, हम चाचू नहीं जेबै। हमरा बड़ी मोन लागैया अपना से नैहरा में। हमरा सासुर में नहीं नीक लागैया। ओतऽ हमर बाबू सब काम कऽ के हमरा दैया और ओतऽ से हमरा खटबाबैया। हम नहीं जायब सासुर, हम नैहर में रहब। बेटी गे बेटी, आहा गे, कोना नगरिया चलिए गेल, हमारा सबके भेटो नहीं केले गे, गे बेटी, आहा। बाबूजी कथी ला कोने छथिन का आय आ कंतथिन त आँख पर जरा पड़तनि का आय? आ हमर सास के त जे है रतौनी के बीमारी छेबे छलै, आ यहाँ कहीं मोतिया भी नहि भऽ जाय। ए, चुप हुआ, मलार गाबै छी अहाँ, मलार गाबै छी। आय, हमरा किया मोतिया बीम पकड़त आँखि में? आय, हमरा दुश्मन के पकड़ ले आ तऽ हमर बेटी अरे ले, अहाँ दाँत कऽ देने छी, दाँत कऽ दै छी यौ। हमर बेटी नहि मिलल कतौ, अब कतौ मिलत नहि मिलत के देखलक। हमरा तऽ खुशी भऽ रहल है जे भने धोथिया जान के जपल हमरा माथा पर के बोझ उतरि गेल। हाँ, यहाँ के किया ने खुशी मिलल? किया कि आब खुला खायब ना। कोनो ढंग के यहाँ के बेटी के नहीं, बेटी नहीं। है, चुप वहाँ कल पाऊँ। हाँ पाऊँ। की कहै छी? कहलहुँ कि आब तऽ सौंसे दुनिया खोजे लेलियै। हाँ। हमरा बेटी के, हमर बेटी कतौ नहि पता चललै कतऽ गेलै या कि। तऽ हमरा की कहै छी? हम तऽ इएह कहब कि हमरा जे है छुआ छन दऽ दिअ ताकि दोसरा बियाह कऽ कऽ आ हम जे अपन दुनिया बसायब। ऐ चुप अहाँ, चुप। बेसी अहाँ कबलियत बतियाब हमरा ना, कबलियत बतियाब। बुझियौ इएह तखन से दाँत खोदि खोदि के सोचै छलहुँ से हम दोसर बियाह करब। जब तक हमर बेटी नहीं मिलत तब तक अहाँके केना फ्री कऽ दू? ए तऽ हम बिना बौए के रहू? आँय, बिना बौए के रहू हम? अरे जेना रहै कि या तेना रहू, लेकिन जब तक हमर बेटी नहीं मिलत तब तक अहाँके हम किनो नहीं फ्री करब। आ दोसर बियाह के तऽ बारे में सोचबो नहीं करू अहाँ। हमर बेटी मिल जेतै अहाँ हमरा बेटी नहीं, स्टाम्प पेपर पर अहाँ उठा दऽ दियौ जे हम जे यहाँ के आब जे छुआ छन करै छी। चलू घर पर, पहिले घर पर चलू। बुझियौ घर हम किया जायब? ना, एखन हम नहि फ्री करब जब तक हमर बेटी नहीं मिलत तब तक। हे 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 हे, बाबूजी हमरा फ्री कऽ दिअ, हमरा चुप फ्री रहू अहाँ। केना ये फ्री कऽ दू अहाँके? आँय, केना फ्री कऽ दू? एखन तक हमर बेटी नहि मिलल हन, केना फ्री कऽ दू? ए तऽ हम बैसल रहियै तऽ हाथ पर हाथ जोड़ि कऽ बैसल रहियै? आँय, अपन आजकल नहि देखू हम। तऽ ठीक छै, जाउ अहाँ अपन गाँव आ अगल बगल में जहाँ तहाँ हेतै खोजबै हमरा बेटी के। हाँ। मिल जेतै तऽ यहाँ हमरा फोन करब, आ नहि मिलत तऽ थाना पुलिस में अहाँ रिपोर्ट लिखेबै कि एहन दिन एहन राति भेलै, तकर बाद अपने पुलिस सब खोजि के अपन आनि के देत। ठीक है, ठीक है, तऽ हम पता लगेबै आ जखने भेटतै तऽ अहाँके हम फोन कऽ देब। हाँ, आ एकटा बात कान खोलि के सुनि लिअ। गोर लगै छी। बियाह करे के नामो नहि लेब अहाँ। जब तक हमर बेटी नहि मिलत तब तक अहाँ कोनो नाम नहि लैके है। ठीक है, जाओ। ठीक है, चलै छी हम। जाओ, हमहूँ एतऽ खोजै छी अपना बेटीके, पता करै छियै कुट कर कुटमैता सबमे, अगर कतहु हमर बेटी मिल जेतै तऽ नमहनमा के हम हाथ धरा देबै। शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुमारा, कुमारे में हम ठीक रही, लेकिन बियाला के बाद जे है बहुत तकलीफ में भऽ गेली, बहुत तकलीफ में। देखियौ देखियौ, आँय अधन चढ़ले में चलि गेल रहियै आ से अधन सुसुआ रहलै हँ। की करू अकेले, की की करू से नहीं जाए, कुछ हमरा नहीं फुराइया। अरे तोरी में उधर अधन सुसुआई है, आइ तऽ बेछौना पर के फुफुआई है। अरे तोरी में अइ चौकी पर के सुति रहलै का? आँय है, आइ के छियै भाई साहेब? भाई साहेब बुझियौ, आँय ई घर अंगना में रहबै, तेसरा आदमी किया के घर में सुति रहतै का बिना पूछल आ बिना कहल? या भाई साहेब। ये बाप रे बाप, देखियौ देखियौ, ई की देख रहल ये यहाँ? गए गए, उठ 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 उठ। शरम विचार न है बेला जिया गे, शरम विचार न है। हो अरे मन सुखा केना दिन भर तू रे, केना दिन भर गया तू? हम तऽ ठीके छी कन, हम तऽ ठीके छी, हम कहाँ खराब भेल, हम तऽ ठीके छी। आ तू हमरा पीठ में कंज खंजर मारला तू तैयार छा का? आय ये हमरा बोला क्या सुन तू रे? खंजर नहीं मारलियो हम ढोरबा, अरे खंजर निकाले के तो हम काम के लियो हन। कथी के? तोहर बो काने खींचत भागल जात रहो चले चले। हाँ? उ देखला हाया घाट पर माहे जात, कल के मुंडा पुल पर चढ़ के हम जान दऽ देबै, जान हाँ? दऽ देबै कूद के। हम देखलियै तकरा जान बचेलियै, कहलियै कथी जान दै छी? त मरे एकरा जीती ही मैं जीती ही का? आय जान के त पाछे त पाछा में छूट जाए का? कहलकै हमरा श्याम मारलक कहाँ, हमरा प्यार नहि करै। ऐसा बात के तोरा ज्ञान हो का? ऐसा बात के तोरा ज्ञान हो, ज्ञान हो का? आय दूसरा मर्द वाला के सुतेला तो ज्ञान हो, यार काम काज वाला तो ज्ञान नहीं हो। नहीं मारी हम, एकरा बोल भरोस खूब देलियै हन, खूब प्यार से चुचकार के रखलियै। अपन तऽ बहु सम्हरै नहीं हो आ दोसरा बहु के तू सम्हारै छी ही? बोल भरोस कहाँ दून दै छलै का बोल भारो? अरे नहीं बोल भरै छै तऽ तोहर बहु मुंडा पुल पर कूद के जान दऽ दितौ तऽ कोन से कोन बहु लीतै? हमरा बाबू चना, बाबू चना कहलकै ताहि दुआरे हम चलि एलियै घर। हो हाँ, दोसर ओनाहिते बाबू सोना कहत तऽ बड़ नीक लगतौ आ अपन से जे सोहत रहै से तो खराब हम लगै। पेड़ भाग जेबै, हम पेड़ भाग जेबै। देखियौ हम पेड़ देखली? भाग जेबै। बात बात पर आते रुस रहै मुँह फुला ले। तोरा बहु रखही नहीं आबे हो तो रुसते फूलते नहीं। अरे बहु हो है फूल के तरह कोमल। हाँ। हाँ, जना फूल के लोग पानी डाल के खूब बढ़िया से रखे रखे है कन पोसै है, हाँ। तेना बहु के रखे के चाहे प्यार से चुचका के, जना हम रखलिए। हाँ, उन्हें तो रखे तब ना बहु घर में रहतो, नहीं तो बहु भाग देतो फिर। अच्छा ठीक है ठीक है, तू हमार गांव घर के लोग छा, जइया जइया रूस रहते हैं तो या बो कहाँ देखे। हाँ वैसे भी हमार बहु तो भुला नहीं दिया। है, कम छोड़ के हमरा भागे गेल। तोरे बहु के बहु कह के हमरो आज रुसल फूल बहु के मना लेबो, जाइ छियो हम। बुझक बुझक, नहीं नहीं, ई बात ठीक नहीं, ई बात ठीक नहीं का, ई किया मनेतै? बहु हमर है तो हम ना मनेबै। आय कहाँ गेलियै? हैये नहीं जा नहीं जा नहीं जा, देख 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 देख, हे हे हे। हम पेड़ भाग जेबै, हम नहीं लेबै। कहाँ जाइ छी, कहाँ जाइ छी? हमरा मारै छी, पीटै छी, हमरा जे सब काम करबाबै छी, हम नहीं लेबै। हे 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 हे, बाबू नहीं, सोना नहीं, नहीं जाओ, अहाँके हम बड्ड प्यार हम करब। ठीक है। हाँ। अहाँ खाना बनेबै ना? खाना बनेबै, मसाला पिसबै ना? मसालो पिसबै, चूल्हा घर चौका अंगना बालबै ना? हाँ सबटा काज करबै। सब अहाँ काम करबै ना? अहाँ खाली खा कऽ बैठ कऽ जे खा भरि पेट। अच्छा ठीक छै, हम जाउ, हम जाउ तऽ। आ, जाओ घर में, जाओ घर में जाओ, लेकिन बाहर नहीं जाओ, बाहर नहीं जाओ, दुख समय खराब है का। आ अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै। आँय यौ सरकार, केकरा घर के घटी को घटी कहिए? के मेटतै हमर दुख आ तकलीफ? अगर ई पगलियाके जे मना कऽ नहि रखबै, एकरा सुलझा कऽ नहि रखबै, बोल भरोस दऽ कऽ नहि रखबै तऽ इहो घरसँ फिरार भऽ जेतै। आँय तऽ हम कथी लेबै बाबाजीके ठिल्लू? आँय आब किस्मतमे लिखल है का रोड़ा तऽ कतऽसँ मिलतै बरद पकौड़ा? अब इएह आयल बेटीके धऽ कऽ हमरा रहय पड़तै, किएकि विवाह केने छियै, सिन्दूर देने छियै माँगमे। ताहि दुआरे अपनो सबके कहै छी कि अपन परिवारके कखनो रूसे नहि दिअ, फूले नहि दिअ, आ जखने बेचारी रूसि रहतै ओकरा मना लिअ।